हे भगवान, हमर केहन किस्मत यऽ जे अछैत बहू रहैत आ बाप लग सुतै पड़ैया हमरा। आय बुझक तऽ केहन किस्मत भऽ गेल से नहि जाय। जखन ते जाइ छी बहू लग सुतै लए तखन ते हमर बाप हुरियाइत के अपना लग सुता लैया, हमरा सुतै नहि दैया। अब जकरा बहू रहतै ओ अकेला मच्छर कटबेतै। आय किया चिकन कनिया लग सुतै छलहुँ, अचरा लऽ के मुँह झाँपि दै छै ताकि एकोटा मच्छर मुँह पर काटै नहि छै। आँय आ जहिया से बहु नंग सुतैके मना कऽ देलक तहिया से तऽ आओर हम बेठुला जकाँ मच्छर कटबाबैत रहै छी अकेला। मन नहि लागैत रहैया अकेला सुतैमे, मन नहि लागैत रहैया, मन छटपट छटपट करैत रहैया। अरे तोरी बहिन, साला बपहिया हमर सुतल छै, सुतल छै। इएह मौका छै अपना बहु लग जाइके, किया किया आइ हम जागि गेल छी, जागि गेल छी। सुत सुता तू, चल लिया बहु लग अपना। यौ की भेल? अहाँ अभी किया चलि एलियै तऽ? एना किया चेहा के उठलहुँ अहाँ? आँय किया चेहा के उठलहुँ? अहाँ तऽ बाबू तऽ छलियै ने सुतल, तऽ किया चलि एलियै बिछाना पर? केना नहि आउ? आँय अहाँ की जाने गेलियै हमर दुख दर्द, की जाने गेलियै? अरे केना केना के बाप लग सुतै छी तऽ हम ही जानै छी, हमर आत्मे जानैया। आ बात करै छी अहाँ, आँय कथी? बपैया लग सुतल रहै छी, नौ मन के मच्छर हमरा मुँह पर लुधकि जाइया। अहाँ लग सुतै छलहुँ, केहन सुन्दर अचरा लऽ कऽ मुँह झाँपि दै छलहुँ, एकटा मच्छर नहि काटै छल हमरा। आ जहिया से बाप लग सुतै लगलहुँ तहिया से तऽ मच्छर काटि काटि के देखै छियै चकेता सब कऽ देलक मुँह कानमे। आइ अहीं कहियौ, आ कहै छी उनटा ले किया एलहुँ? आइ तो कथी कहू, डॉक्टर माना केले ने दुनू कोई के एक साथ नहीं रहेला। देख छी हमरा दर्द से अपने छटपटाइ छै, नींद नहीं अबैया। आ बाप जे हो के कनिका यलुआ देर सुतै छी चैन तऽ यहाँ आके जगा दै छी। डॉक्टर तो ओनाहिते मना करैत रहे, एहिके मतलब की? आइ श्याम बहू एक जगह नहीं रहि सकैया? नहीं, अभी नहीं रह सकली एक जगह। देखू आइ हमरा कंट्रोल में नहीं छी आइ, बुझलहुँ कि नहीं? आइ बहुते मोन छटपटा रहल यऽ हमरा, अहाँ अपने रंग सुतै दिया हमरा। नहीं नहीं जाओ बाबूजी तर सुतूगा। नहीं, हे, ऐसे में ना बच्चा जच्चा दुनू के जरूरत पड़ते। देखू हे राम प्यारी, नहीं हे गोर लगै छी। नहीं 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 देखू हे कनगा सुता, ए, कनगा सुता। यो आँय, हम बाबूजी के कह देम तो फिर बाबू के बीच में नहीं आनियो, बाबू के नहीं आनियो। कथी अहाँ यो हटू ना, बाप रे हमरा पेट में दर्द होया बड़ा। अरे बौआ के अहाँ साइड में रह दियो, अपना दुनू गोरा एक जगह रहो। यो जब धिया पुता हो जेतै ना तो फिर एके साथ रहम दुनू कोई। देखलिए कते दिन बर्दाश्त करू, कते दिन बर्दाश्त करू? अरे अरे जहिया से यहाँ के पेट में धिया पुता भेल तहिया से तहिया हमरा हटाइए हटाइए के राखै छी, तहिया से यहाँ सुतै देलहुँ। अहीं कहू तऽ। हाँ तऽ की करू, धिया पुता ओहे ने केलिए कि दोसर आके कऽ देलकै? छोड़ू। आँ? अरे की भऽ गेलै, गलती से मिस्टेक अरे भऽ गेलै। जाउ ने बाबू, तऽ जिद करै छै ना हाँ। तऽ सुतू, मगर उधर घुमि कऽ सुतब, हमरा देह में टॉर्च नहीं करब। ठीक है। आ ना तऽ अगर देह में सटलिए तऽ हम बाबूजी के कहि देब फोन हाँ, करके। ठीक है, ठीक है, सुतू। यो हट करो, हमरा पेट में दर्द होइया, हट करो नी। आ देखू, अरे किया दर्द हेतै? हम ओहिके बच्चा के रखने छियै ना, आँय ओहिमे टच अहाँ करै सुतू छियै। एतऽ पर, हम बाबूजी के अभिये बोलबै छी। अभी हम कहै छी बाबूजी, बाबूजी। ए, बाबू के नहि बाजै। नहीं, आब हम अहाँ के बात नहीं माने वाला छी। हे हे गोर लगै छी, नहि बजैयौ बाबू। बाबूजी, जा, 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 जा। बाबूजी। बाबू आबि जेतै उठि के। आ जेतै तऽ आ जेतै, अहाँ के चाल रहल नहीं ठीक है। बाबूजी, बाबूजी देखिन हिनकर बेटा के तऽ बदमाशी करै छै। ई तऽ लागैया हमरा कनिया के आवाज छै। देखा इहो सरवा बज के आ चलि गेल हन, घर घुसि गेल हन। ओकरा बेटे मना छलै आ से घर घुसि गेलै हन जबरदस्ती। बाबू के ले जा। बाबूजी देखक सरवा के रे, तोरा मना केने छलियौ तू तू किया नहीं? डॉक्टर मना केने छै ने, अखन नहि आबैया सरवा। नहि तऽ नोकसा जेतौ ने तब भरैत रहे रुपैआ, भरैत रहे तू। जा जा साग भगला बाप के अलुआ ला तू चलि एलह। सरवा नहि चल रे। जता दुनू सैं बहु रहतै तऽ ओहि बीचमे घुसनाइ तोरा। रे सरवा, तोरे दबाव छौ, सुतैत रहिया, बच्चा भऽ जेतौ तऽ सुतैत रहिया तोरे। अखने मुआ होइ छौ कंट्रोल। हाय उधर उतरै छी, नहि तऽ पाती पाती डालि देबौ। जादे तू बदमाशी चले तो जादे उछाल मारै छौ। हाय सरवा के मोन नहि भरैया सरवा के। सरवा चुप जाइ छी। सरवा नहि तंगे। एक राति सुति रहबै तऽ की भऽ गेलै? एक राति सुतबी तऽ नुकसान हेतै, तऽ के भरतै? बच्चो मरतै, ओ अपने जेतै तऽ के भरतै? तऽ बहु बहुए रहि जेतौ। बाप के अलुआ कुछ फेर जादे बजे तऽ कान पकड़ि देबै के भगा देबौ तोरा। नहि कोनो बात ओहि देतियै तऽ तू तऽ ई आओर कोनो बात है, रुकल जाइ छै। साथे सुतै तऽ बर्दाश्त इएह कऽ लेतै। एना हमरा लग सुतै छी से तऽ बर्दाश्ते नहि होइ छै, आ कनिया लग जाके तू बर्दाश्त करबी रे? करबै नहि। आ नहि तऽ अखन तऽ अपना तोरा हाथ में है कंट्रोल कर। हाँ हाँ, तऽ कहाँ करै छी कंट्रोल? तऽ सुत ने हमरा लग, कंट्रोल करै छै। तोरा लग मच्छर काटैया हिया डेंगू। हमरा तू सिखबै छै रे आगे के जन्म? तू जादे बुझै छी। अब के अलुआ ओते लबर लबर नहि बाजा। सुता मारे तऽ मारे तऽ हम ठीक कऽ देबौ तोरा। हम ने रबर रबर बाजै रे, तोरा गिरो पड़ै छौ किछो हेतै तऽ। नहि तऽ सुतलो तऽ हम जादे बदमाशी करऽ बहु लग सुतै छी ताहि लए मना कर, मना करता। मना नहि करबै, पेट में बच्चा छै आ तब जेतै अथी करे ऐस मोज। चुपा चुप बात करैया। करैया तोरा ई अपना रहिता तब ने कहिता। हमरा की नहि कदर छलै होइए? रे, हमरा नहि छलै आ नहि तऽ तू जन्म लेने छी रे। हुनका बच्चा सब बड्ड चौसठ भेल, कोनो परहेज नहि रहल। आब सुता ने तऽ आब गुब्दी मारि के सुता से नहि। बाप के अलुआ, तोहर बात जाइ छै हम मानै लए। केतबो तू कुछ कऽ ले ना, लेकिन तोहर बात नहि मानबह हम। आइ हमर मुद्दे अलग है, मुद्दे अलग है। आइ हमर अपने की कहिया आइ अखन आइ ई हमर हमर हर हमेशा मन जा रहल यऽ बहुना बहुनंग जा रहल यऽ कि कखने सुती अपना बहुनंग जाके। आँय आ ई कसैया बाप एक नंबर के कसाई भऽ गेल। आँय एको रति हमर बात नहि मोजर करैया। जाय दे, जाय दे आब। सुतल छै, सुतल छै हमर कनियो। आ मजा एतै। हाय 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 रे, हाय रे। हमरो मारि बैठा एको राति पैर खाइ है ई धोछिया जे से आयल से के किया थोपी मारिए आ से देखा केना मारि बैठले। खैर कोई बात नहीं, आइ तऽ लेकिन सुति के रहबै, चाहे मारि खाइए चाहे कुछ खाइए। लथारि मारि रहल है जेना नहि महींस सब दूहै लए जाइ है आ महींस लथारि मारि दै है तेनाहिते ई लथारि मारैया। लथड़ा मौगिया। आँय खैर कोई बात नहीं। के देख या आइ, गे my गे my हटले सुनू ने आ सुनू ने यो आ देखियौ कोना देखब अरे हमरा पेट में दर्द होइया बड़ा जोर करो ना अरे करू तेल लऽ कऽ हम मालिश कऽ देबै ने नहीं चलो बाबूजी तर सुतम नहि नहि हे, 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 बाबू लग नहि नींद होइया फिर हम बाबू के गद्दा पर चलो की कहै छी बाबू लग सुतल रहै छी बाड़ी में से गिदर हुआ करे है तऽ हमरा डर आबि भऽ जाइया तो बाबू के पचिया के सुतरम जाओ नहि ओ बुढ़वा के देह महकै है हाँ अरे तो दोसर जगह सुतरम जाओ ना नहि अरे छोड़ू ना हे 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 राम प्यारी ना हमारे धनु बाई ने हे आ सुन धनु बाई ने हे हे आ, बाजू मजर कर आ सुन ना अरे मैं के ये ये उठ किया गेल सुन ना हे अहाँके माना करै छी तऽ माना किया नहि बोलै छी जे हमरा ऐसन अवस्था मन नहि करे उठे बैठे के देखियौ। करत छाड़ा अहाँके दिक्कत दैया ई पेट में का हाँ, नहि एकरा हम समझा दै छियै रे रे किया तू दर्द दै छी माय के आँय ई अहाँके कोनो कात में बाहर किया नहि रहै छी तू आ हम एतऽ सुतै छियै तऽ तू किया हो गुड़कै लगै छी पेट में आँय अरे जाओ ने एते मक्खन नहीं लगाओ जाओ बाहर सुतू ग प्यार चढ़ देब अहाँके नहीं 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 हर बड़ पैर नहीं सेवा देखो करब के जाओ हे आ यहाँ के माया नहीं लगे तुमको आ डॉक्टर की कहने है कि एक साथ नहीं रहेला कहने है कि ना दूध तोरी के डॉक्टर के बीच में किया घुसिया लै छी डॉक्टर तऽ देखै छै कते कते चीज कहे परहेज करै ला लेकिन लोक मानै छै डॉक्टर कोनो खराब बात कहै छै डॉक्टर जे कहै छै से नीके कहै है सही आ? बात कहै छै आ अहाँ बेसी बुझै छियै नहीं तो हम बुझै नहीं छियै अभी केकरा दर्द होइया हमरा नहीं होइया अहाँके की है अहाँके तऽ हमेशा सुतम सुतम बहुत सुतम एतने है ना हाँ। आ? आ लाज शरम नहीं होइया अहाँके आ? अहाँ जेबै कि फेर हम बाबू के बोलाब कन्या कन्या न एको रत्ती नहीं एक तो पहले से एते दुख दे देने छी कुछ कहे के नहीं हटू ना हे बेदर्दानी तो हे हे गुलाबी नहीं बाबू के गदा पर है ले हे बाबू के गदा पर है बाबू के नहीं है हाँ तो जाओ ना बाहर नहीं नहीं हम आहे रह सुतब अरे जब हमर धिया पुता हे जेते ना की कहै छी धिया पुता भर से रहबै तहन तऽ हम बेठुला भऽ जायब आय ऐसन किछु आय नहीं तऽ होतै। अहाँके एको रत्ती माया दरेग नहि होइया हमरा नहि माया देखियौ, दरेग अहाँके चलते देखै छियै मुँह कान सूखि के हमर कते प्रास भऽ गेलै आय तो जाकर विटामिन पी लूगा विटामिन तऽ अहाँ छियै आय अहाँमे जते हमरा विटामिन मिलै छलै ओते मिलतै कोनो विटामिन मे ये हमरा सुते देबै कि नहि हम बाबूजी के फेर गदा पर बाबूजी हट करो ना बाबूजी सुनै छथिन बाबूजी देखी ना एकदम देखो देखो फेर सरवा चलि गेल हन फेर चलि गेल हन मतलब मोन तो होइया पाकी पाकी टाइम तू सुतो ने देत हमरो फेर राति हमरो जगेने रहत कुत्ता के तोड़ले तक हम हरदम रोमैत रहू सरवा के जा देबै के आशिक वाला भऽ गेल हन बाबूजी बाबू के नहीं हाथ पाड़ी बाबू ए, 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 सरवा, उतर उतर तोरा हम कान पकड़ के उतारि देबौ उतर तू फेर सरवा 440 से उतरे रे नहीं हमरा उतर नहीं से उतरे उतरबा नहीं उतरबा हमरा होइत छै देख रे अहाँ कथी ला गुस्सा दै छियै हम घुसा दै छी कि डॉक्टरो के बात नहि मानै छियै हो घर में क्या छिटकिली लगा के रहै छियै लगैले छली तऽ केना घुसि जेतै? चलि एलै। सरवा के हडिया से चल तो बैल के आब रखबो नहीं हम नहीं जाए तोरा कुत्ता के बांध तोरो तरे ते कुत्ता जे के बांध तोरा ले जा अपने कुत्ता छा कनिक बाबू हम छियै रे पेट में धिया पुता छै मना के ने किया आबै छी तू डॉक्टर के जाइ छलै तू हो कि नहि जाइ छलै गेल तऽ छलियै तब किया ने मना करै छी तू कथी मानिए कथी मानिए करै छै बात करे जा तू हमरा ना सरवा ने हमर जा मुँह नीचा कान देख के तोरा माया ते जो उतरे ला नीचा जाओ ना आ नीचा दे मुंह माया लग से छुटबे न करैया साला उतर दे दे उतर दे उतर दे उतर दे मारि दे तब तू उतरै तऽ छियै तुरंती तुरंती हम दागि देबो तोरा अलहुआ के नाम के नहीं केना केने छै एना कहू लोक केलकै जा अमरिया ज्ञान भऽ गेला तू कसाई तोरा हम धोतिए में पहिन देबो बुझा बुझा किया धोती में बान्हि किया ने पहिन देबो तोरा तू बड बार बार जाइत रहै छै देखा देखा करै छै बाबू हमरा ई हाथ के नहि बाना तू अपना धोती के खूट में तब तू केना जेबही तब की बुझल छी केना करे जा आयो हमरा तोरा पर पीछे हम एते पाइ लगबै हमरा पर तू एते शक करे लगला हा। सकना नाम करियो तू तू सबसे बेसी तू बदमाशी करै छै कुत्ता के तोरा जे हम तोरा मना करैत रही रे हरदम भरि रातिमे तूहो जगै छै हमरो जगबै छै तू बाप नहि पाप छा पाप। एहन बेटा सब बेटे रही तू सेनी केहन कुपातर बेटा निकलि गेलै से देखलियै दर्शक बंधु अखुनका युगमे घरवाली के मना केने छै आ पेट में छै बच्चा आ डॉक्टर मना केने छै से हमर बेटा बन के चलि जाइ छै से नीक हेबाक चाही आ से कुपातर हमर बेटा भऽ गेल हन आ से ने बात मानि रहल यऽ आ तोहर ओकरा हाथ बान्हि के आ तब हम सुतै छियै से हेबाक चाही से भाई अखुनका युग में मानि नहि रहल छै नुकसान हेतै कि नहि हेतै।